बचपनके मेला आओर बचपनके खेला वापस आबि गेल, यानि दुर्गा पूजा आबि गेल। पता यऽ कि बचपनमे जहन पूजा अबै छलै तऽ इएह खेला या मेला जे छलै जिन्दगी छलै। खैर, ई सबसँ बहुत आगू आदमी उठि चुकल छै, आगू बहुत पहुँच चुकल छै, लेकिन आगू भेलै कि आदमी पाछू भेलै पता नहि। पहिले अहाँ किछु नहि करै छलियै तहन अहाँके पास दुर्गा पूजा एन्जॉय करैके टाइम छलै, अहाँके खेला खेलाइके टाइम छलै। आब अहाँ पर जिम्मेदारी यऽ तऽ अहाँ कतहु ने कतहु मतलब इस चीज सबसँ बहुत आगू बढ़ि चुकल छी। तऽ अहाँ सोचियौ कि पहिले अहाँ बढ़िआँ छलै कि एखन, किएकि पहिलुका अहाँके यदि याद हैत तऽ पहिलुका जे अपन सबके पप्पा चाचा छलखिन, ओसब अबै छलखिन गाम, ओसब दुर्गा पूजा मनबै छलखिन। ओसब कम कमाइ छलखिन लेकिन सुकूनसँ रहै छलखिन। लेकिन आइके टाइममे हाइ पैसा, हाइ पैसा, हाइ पैसा एहन भऽ गेल छै कि दुर्गा पूजा एहन त्यौहार या कोनो भी त्यौहार जे मिथिलामे होइ छै, जे अपन गामसँ जुड़ल छै, ओहिमे आदमी नहि पहुँच रहल छै। एकर जिम्मेदार के छै? एकर ई माहौल केना बदललै? ई तऽ सब एक एक आदमी कहानी नहि छै, घर घरके कहानी छै, अहाँ सबके पते हैत। लेकिन टाइम आबि गेल छै, जेना अहाँ देख रहल छी कि पूरा पूरा दुनिया जे छै वापस अपन बेसिक चीजपर आबि गेल छै। तऽ किया दुर्गा पूजा बंगाले टाके किया फेमस रहतै? किया नहि मिथिलाके दुर्गा पूजा सबसँ फेमस हेतै? जहन कोलकाताके दुर्गा पूजाके नाम अहाँ सब सुनैत हेबै, जहन दुर्गा पूजा कहल जाइ छै कोनो भी अदर स्टेटवला कहै छै, अच्छा बंगाल, बंगालके दुर्गा पूजा बहुत फेमस है। ओ मिथिलाके नाम नहि लैए, लेकिन मिथिलामे घर घरमे दुर्गा पूजा होइ छै, घर घरमे देवी पाठ होइ छै, कतेक घरमे पण्डीजी अबै छथिन, महादेव पूजा होइ छै आओर हर लगभग गाममे दुर्गा पण्डालके निर्माण होइ छै आओर ओतऽ आदमी सब पहुँच कऽ मतलब मेला एते हाई लेवल पर होइ छै, करोड़ोके बुझियौ कि खर्चा या करोड़ोमे खर्चा होइ छै। गाम लेवल पर देखल जाय तऽ कोनो गाम एहन नहि हेतै जाहिमे 5 लाख 10 लाखके खर्चा नहि हेतै। आ कतेक गाममे होइ छै तऽ अहाँ सोचि लियौ, यदि 5 लाख एवरेज पकड़बै तऽ 20 टा गाम भेलै तऽ 1 करोड़ रुपैआ खर्च भऽ गेलै। अहाँ समझि सकै छियै कि मतलब करोड़ोके खर्चा होइ छै, रोजगार भेटै छै 10 दिनके लेल। ठीक छै, ओहि दुर्गा पूजामे हम अहाँ जस्ट मिस कऽ दै छियै कि हमर बहुत ड्यूटी यऽ। ठीक छै, ड्यूटी यऽ अहाँके, ई अहाँके मजबूरी यऽ, लेकिन टाइम निकालऽ चाहबै तऽ दुर्गा पूजामे जरूर टाइम निकलि जायत। तऽ अपने सबसँ आग्रह कि कनि बताउ अपन बचपनके मेमोरी जे अहाँके बड्ड नीक लागैत हैत दुर्गा पूजाके। हमरा लेल तऽ दुर्गा पूजा हम जेहन पहिले छलहुँ तखन एखनो छै। अपन लाइफके एहन मैनेज कऽ कऽ रखने छी, पैसा ज्यादा कमाइ छी, नहि कमाइ छी तऽ पर्सनल बात भेलै हँ। एकेटा बात छै कि हम फ्लेक्सिबल छी, हम ऑलमोस्ट पूजा अटेंड कऽ सकै छी। ई मैयाके आशीर्वाद छै। हम चाहै छी सबके लाइफ एहिना रहै कि मतलब हरेक ओकेजनमे मतलब इम्पोर्टेंट चीजमे पहुँचे, अपन लाइफके ओना बनाउ। ई भीड़ भड़क्काके जिन्दगीमे ने बहुत मुश्किल भऽ जाइ छै। तऽ एहिबेर दुर्गा पूजा केना स्पेशल रहतै? ठीक छै, आओर अहाँसभ गाम पहुँच रहल छी तऽ कमेंट कऽ कऽ बताबू, अहाँसभ गाममे दुर्गा पूजा होइए कि नहि होइए? अहाँसभ सेहो कमेंट करू। यदि यूट्यूबपर देख रहल छी तऽ चैनलके सब्सक्राइब कर दियौ आओर फेसबुकपर देख रहल छी तऽ पते हैत अहाँके, लाइक कऽ दियौ। जय मिथिला।